गेदाय गेदाय केहन गौआ सब है आय देखक तऽ केकरो एको बेर नहि भोज नहि पारस आय आइ झुना ललबा के देखक दू दू बेर के दू दू बेर के दै छै आय एक सौरह के बजा लेलकै हन सौरहिया सबके सर कुटुम सबके बजा लेलकै हन आ ओकरा खातिर देखक दू दू बेर गेलै पारस आनै लए दू दू बेर गेलै पारस आनै लए आय आ हमरा सबके देखक नहि नोत देलक नहि भोज खियलक नहि पारस देलक हाय केहन गौआ सब भऽ गेलै क्या झुना ललबा रौ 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 रुकना रुकना है बुढ़िया छोड़ ले कि नहीं छोड़ ले गे दैया गे दैया आइ रे अरिया के अरिया उघि के लऽ जाइ छै रे तो नहीं जाब तोरा बाप के लऽ जाइ छौ छोड़ ले कि नहीं छोड़ ले गे अरे बौआ रे रे तखन तऽ देबे नहि केले हमरा भोज के भात दालि तरकारी आ एखन तो कम से कम दऽ दे मूड़ी रगड़ ले में आ तब होने तोरा देबो हो हमरा अपने बेटा कुटुम सब आयल ये से तऽ पूर्तिए नहि होइया हमरा ए रे झुना ललबा देखलक देखलक केना हमरा कहलकै मूड़ी रगड़ के रहि जेबै लेकिन एहिमे से एगो पापड़ो नहि देबो आँय बुझक तऽ रे रे हम की मूड़ी रगड़बौ रगड़तो तो तोहर कर खानदान के आदमी सब जे जे ई भोज के भात खेतौ से मूड़ी रगड़तो एक तऽ मूड़ी रगड़े हो पहले से आब फेर रगड़तो गे दिल तोरिया गे मन तोरिया गे दुनू बेटी कहाँ छै गे गे जतऽ कतौ छै जो जो ये का झुना लालबा के भोज के भात पर जो जो बैस जो आ समाज ओहिमे जे जे खेतै ओ भोज के भात तकरा हगनी पत्नी छरनी सब धरा दिया सब धरा दिया कते सुंदर छै भोज के भात है गम गम करे छै तुलसी चाव के भात छै तुलसी चाव के सही बात कहै छी अहाँ हम तो इंतजार करैत रहै छी कि भोज कहिया होतै लेकिन सार अपना गांव में कोई मरबे नहीं करै छै मरतै मरतै टाइम तऽ मरतै मरबै मरबै जखन भोज के भात खा कऽ मरबै कनिया राछक जेते खाइया से अरे बुढ़बा ओने लात करू ओने लात करू पानि ठेल लेबा पानि पानि ये दिए ना बुढ़बा के पानि पानि कला बुढ़बा दिए ना तो वो साइड में चलो टाइट देबे ना भैया हाँ लेतिन पानि कनिया कनिया लोटा ब्रेक गेलै अरे बुढ़बा ई बुढ़बा के चाल बिल्कुल खराब छै ये देखिए बुढ़बा के पैर पैर देखो बुढ़बा के केना कर रहल छै हमरा अयो कथी करी छौ पर दू भाई के बाबू थरथराइ जेत तो ओरा पैर से अथी करी अहाँ के बाबू के थरथरन्ना बीमारी धऽ लेलो मरबो नहि करै छै बुढ़बा ओते लोग मरे एकरा लागी भगवान नहि छै यौ कुटुम और लेबै नहीं नहीं भाईजी अखन ठीक छी भोज खत्म भऽ गेलै आ तैयो दोबारा आनि लेलियै यौ से बात तो माने पड़त भाईजी कनिया किछु बनेने छियै ने यौ कनिया पानि कनिया पानि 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 दियौ बुढ़बा के पानि दियौ लू दियौ लेकिन पानि लेकिन छूटि गेलै छूटि गेलै छूटि गेलै की भेलै कते छूट गेलै कते छूट गेलै पानि छूटि गेलै ए देखियौ ने बुढ़िया हमरा बजबै छै बजर तो चुपचाप खो ना ओइ बुढ़िया के ओहने बीमारी धरे चमकी के बीमारी भेल ने ओकरा देखै छी गे दाइ गे देखै छी आब लोको हमरा कहैया कि बीमारी धेने है चमकी के धरो दुश्मन के चमकी के बीमारी आइ तक कोनो कोनो बीमारी हमरा धेने छला हाँ कोनो ये बीमारी तोरा नहीं धैले छला त हमरा कहाँ कहियो कुछो होय छला आइ त बुझा खुजली देवी हमरा पकड़ लेने है खुजलते खुजलते पूरा देह हमर हालत खराब एकदम मार बहते नहीं हम तो कथी तो ना कम पागल जाइ छै पागल में ये हम नहीं बदलिए या बौआ हम बदलिए बुझक बिना मतलब के हम कनिया के मारि देली बुढ़वा अयो जब तोरा नहीं पति छौ त केना खा लै छह ये ये देखियो ना बुढ़वा तो धोतिया में हक देलके बुढ़वा के नहीं परहेज हम तो नहीं खा लागे छै जते खेलिए सबटा उजला गेलै सबटा उजला गेलै पूरा है के गिना देलके हन कथी ला पहुनमा लेने एलै आ से लैके अरे हम की जाने गेली भाईजी की बाबूजी एना क- अरे तोरी के देखा बाप हो गई छै आ बेटा बेटा पाद दी जाइ छै बीमारी भऽ गेलै हन की गे हो बाबा ये भौजी ये ये भोज के भात खैली जेना के बुझाइए पेट में करिए ये ये कथि के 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 कर अपने भोज के भात खा लेले जेना के बुझाइए पेट में दर्द उखड़ गेल ये रे बहिन कात में जाके बैसल ही से की भेलौ भैया आओ भोज के भात खाइते मत हमरा पेट में दर्द हो गेला पेट में दर्द होइ छौ भोज के भात खेली तऽ हमर सासो कहै छै भोज के भात खेलू तऽ चमकी बीमारी भऽ गेला आय हमर कनियो खाइ छै भोज के भात खेलू तऽ खुजली भऽ गेल हन आँय आ तीनू कभी तऽ बीमारिये भऽ गेलो हन सबके भोजक भात ने तीन गो केना आ भाईजी आ हमरो भऽ गेल पदबाइश के बीमारी आ हमरा बाबूजी के छेरबाइश के बीमारी अरे बौआ छेड़े छेड़े हमरा घर फाटै छै हे भगवान हमरा घर में की भऽ रहल छै सब भोजक भात खेलकै आ सबके सब बीमार भऽ गेलै आब की करू आ नहि करू तऽ हमरा किछु नहि समझ आबैया यौ कोनो ओझा गुनी के बजबाब यौ हमरा बुझि पड़ैया कि भात भोजक भात में कोई कुछ पेश देलकैया ताहि दुआरे एना होइ छै सबके यौ सही बात कहै छै बुढ़िया बेर बेर हमरा से मांगै छलै भात आ से नहि देलियै हन से उएह लागे हमरा पेश देलकै हन हेलो I am Satkhelra Baba speaking. अरे नेटवर्क में आइए, नेटवर्क में आइए, आ करनी के कान में मोबाइल सटाइए। हाँ अब हम मंत्र पढ़ते हैं। अरे 12 कोस के 12 घाट के हो सतखेलरा बाबा, 12 कोस के 12 घाट के हो सतखेलरा बाबा। आ करनी कान में मोबाइल सटने छ, करनी कान में मोबाइल सटने छ, जोर से फूका हवा हो सतखेलरा बाबा, जोर से फूका हवा हो सतखेलरा बाबा, जोर से फूका यौ बाबा हवा। हैया प्रसाद चलियौ। यौ बाबा अब कारनी से पूछिए आराम लग रहा है? अच्छा अच्छा, हाँ सब आराम लगेगा, सब आराम लगेगा, चिंता मत कीजिए। अरे बाबा यहाँ से मंत्र फूक दिया ना तो सब ठीक हो जाएगा। ठीक है ठीक है, हमारा दक्षिणा मोबाइल पर भेज दीजिएगा, हाँ नहीं तो बीमारी फिर लटक करके चला यौ जाएगा। बाबा सुनै नहि छियै? हाय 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 हाय, पूरा आश्रम को गंदा करने के लिए आ गया है, गंदा करने के लिए। सबके बीमारी हो गया, भोज वाला भात खेलकै ने ओहि से बीमारी हो गया सबके। भोज का भात खाया हाँ अब बीमार हो गया। हाँ हाँ जरूरी लोग के मन में कोनो पाप है, पाप है। ऐ, इतना आदमी पूरा गांव वाला आया है रे। हमरे आदमी है सब, आय। ई है पाहु। अच्छा। आ ई है हमको भैया सास है। ई सास है? हाँ, ई है भैया हमको परिवार, ई हमको बहन है। अच्छा तो सबको पाल करके तुम ही रखता है? नहीं नहीं नहीं, भोज छलै ने हाँ। आ सबके बजेने छलिए हम। अच्छा अच्छा, तो इएह खेल के भोज वाला भात से सब बीमारी पड़ गया सब। हाय, हाय, हाय। अरे ऐसा शराब मारेगा कि पिछवाड़ा टेढ़ा हो जाएगा तुम्हारा, पिछवाड़ा टेढ़ा हो जाएगा। बेवकूफ कहीं का स्थान में आकर के बाबा के मुंह पर पाता है। हमको लगता है सबसे बड़ा पापी तुम है, तुम है, हैं? सबको हंसा हंसा करता है तू। देखो हमारे पास झूठा आदमी का कोई गुंजाइश नहीं है। हम जो है मेरे दरबार में जो आता है तो हम 3 गो शपथ खिलाते हैं। तो खिलाइए ना, 3 गो शपथ खिलाते हैं तो। जल्दी करिए बाबा। हाँ तो यहाँ आइए, जल्दी करिए, यहाँ आइए। हाँ तो कहिए। इस पर हाथ दीजिए। काहे? अरे तो शपथ खाइए, कौन सा? शपथ खा लीजिएगा तो हम समझ जाएंगे कि नहीं आप सच है तो हम आपका इलाज करेगा। कौन सा शपथ खाए? कहिए, जीवन में हम कभी झूठ नहीं बोले हैं। है, ये कौन बात? ये कौन बात? आई, अरे झूठ केना नहीं बोलते, केना नहीं बोलते? अब बचपन से लगा अभी तक कते को झूठ बोलने होबे। हाँ? तो शपथ केना खा लिए? अरे तब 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 कैसे होगा? ए, वो शपथ खाइए। कहती। आज तक हम किसी का बुरा नहीं चाहा है। ना ना, सबसे पहले तो अपन सैया के चाहे छिए कि हमरा से दूरे रहो, मर के बेला कहिया मर जाओ। आय, त, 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 बुरा तो भेबे के ना। देखो 2 गो वचन में तुम फेल हो गई है, आय, झूठा साबित हो गया। अब तीसरा कसम तुम खाओ। हाथ दो इस पर, आय हाथ दो। कौन कसम है तीसरा? कसम ये खाओ कि आज तक हम पति को छोड़ करके किसी के तरफ नजर उठा करके नहीं देखा है। है, केहन बात कर छे, केहन बात कर छे? जहिया काज को माहिर रहिए तहिया तक कतेको के लाइन मारने छिए। अरे तुरी बहिनी, आइ हमरा पता लागल कि सौस में हमर खेलाइल छै। देखिए, ये तो अपना सच बता दी। आप लोगों में से कोई ऐसा है जो ये 3 कसम जो हम अभी इसको खिलाए हैं वो खा सकता है? अरे गुलाबी साड़ी वाली, तुम खा सकती हो? हम तो कते को झूठ बजने छी तो हम केना कसम खाइए, हमरा से नहीं होते। अब देखिए, हाँ, वो भी वैसे है। है, तुम तो देखने में बड़ी खूबसूरत लग रही है, हैं? तुम कसम खा सकती है 3 गो? हाँ ना बाबा ना, हम तो खेतिया हुए करते रहे। बाप रे बाप, बाप रे बाप, इस साइड तो सब वही है, अब इस साइड क्या टकले बाबा? हाँ बाबा। आप शपथ खा सकते हैं हाथ रख के? हमको थोड़े बीमारी है से हम शपथ खाएंगे। अच्छा, आपको बीमारी नहीं, लेकिन नहीं, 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 नहीं। कितना बड़का बीमारी है बेटा, बाबा जानता है। कारेलमू। हमको गायन में गया है बम्बू, हम नहीं खाएंगे कोनो शपथ। ए, तेरे बगल में कौन है, उसको बोलो कसम खाने के लिए। अरे बउआ, हमें कसम नहीं खेबो, तोरा तो पते छो प्रोग्राम में जो छोरी नाचे छले ओकरा हम लाके भाग गेल छलिए। पता चल गया, पता चल गया, यहाँ सब कुकर्मीय सब है। ऐसा कीजिए, इधर आइए, मिट्टी लीजिए, खाइए और उधर टाट के उधर जा करके उल्टी कीजिए, लीजिए। हाँ हाँ, ए, तुम भी आओ, तुम भी आओ, लो तुम भी लो, हाँ इधर लो, लो लो, हाय हाय हाय, मुंह पर पाता है। हाँ, लीजिए, जाइए। हाँ, जितना खाए होंगे सब उल्टी हो जाएगा। हम क्या लेंगे? हाँ। ऐ, हमरा थोड़ा बीमारी है। अरे चोटा, भोज का भात ये लोग सब खाया तो तुम काहे नहीं खाया? हमको नोत था, हाँ। तब भोज जाके खाए, ई तो ई सब खाया पारस वाला। अच्छा, तो ये सब जो है पारस वाला खाना खाया। एक चीज बताइए, खाना जो लाया था तो ढक के लाया था? नहीं, ढक के हम नहीं आते थे। अरे चोटा, भोज से जो खाना लाते हो तो उसको ढक के ना लाना चाहिए। किसका नजर कैसा होता है कौन जानता है। गदैया गदैया, हाथ पैर गर्दन सब टेढ़ भगल छल, अब सब सीधा भ गेल। अरे बाप रे बाप, अब जाकर खुजली से बड़ा छुटकारा मिल के माय के मार। के माय के माय, हमरो पेट के दर्द ठीक भे गेल। बाबू ठीक बुझाई छ? देखिए, आप लोग जो भोज का खाना खाए थे ना, उसमें डनिया जोगिनिया जो है सो पेश दिया था। हाँ? और जैसे ही आप लोग खाए, हाँ, तो आप लोगों को उसका मंत्र जो है सो परेशान करने लगा। आइए, केना आने छलिए भोजक भात? आँय, जे हम सब खैली त हमरा सबके ई हाल भ गेल। गई कुबड़ी बुढ़िया नहीं छौ, उ मंगने छले आ नहीं देलिए ने तो उहे दुआरे पेश देलको। गे दाई, गे आब हम नहीं कहियो भोज के भात खाइला तोरा गाँव में गे, आब कहियो नहीं एबो। गे दाई, तू सब जेबे तो चले, और रिक्शा भाड़ा करे छे, चल सब गोटे, चल चल, नहीं रहबे आब। गे चलो रुक बाबू, गे। आराम से, खाटू ना। बाबा, हाँ। भोज के भात बहुत महंगा पड़ गया। बच्चा, समझदारी से काम नहीं करोगे ना तो इसी तरह ठोकर खाओगे। इसी लेकर के खाने पीने का कोई भी सामान अगर बाहर से घर लेके आते हो तो उसको ढक कर के लाना चाहिए, समझ गए ना? अरे किसका नजर गुजर कैसा है कोई जानता है? और अगर वो कुबड़ी बुढ़िया कुछ मांगी तो उसको दे देना चाहिए। अरे थोड़ा देने से घर थोड़े ही जाता, अरे उसका आत्मा तृप्त हो जाता खा करके, तो तुम लोगों को जैसा नहीं ना करता। वैसे भी हाँ, सबको खाने पर अधिकार है, सबको थोड़ा थोड़ा देखो, बांटने से घटता नहीं है, पुण्य होता है, समझ गए ना? तुम्हारा भी आत्मा जुड़ा गया, उसका भी आत्मा जुड़ा गया। सही बात कहैया, कनका ओकरा दैये दितियै तऽ की हो जेतै? चलू ओही जन्म से लौट लियै हम। हाँ।